देखै छी फेरो बुढ़िया खो खो ढो ढो करऽ लगलै। बुढ़िया के हम समझाबैत रहै छियै कफा चीज आर नहि खाय ला, बिरामी हेतै, तऽ बाते ने बुझै छै। कहै छलियै हम लाफ के साग नहि खाय ला एहन ठंडी में, लाफ के साग खेलकै। आ कहै छलियै हम पोखरि तोखरि में नहि जाउ माय नहाय ला, तऽ जाइ है खाली पोखरि में माय। ये माय की भेलै? गई माय गे, बहुते बोखार तोखार छै आ कफो से जरल जाइ छै। ये माय एनी घुरू ना, की भेलै? अरे ज्यादा देर सब चीज ठीक भए जाइ छै। नहीं है, हम जात नहीं छलियै माय के भोरे भोरे, तऽ कहली रौदा में सुतला तब कुछ। माय के हम कते समझेबै कहू नाही? कथी कथी जते समझलियै? निमन करै छी हम तते माय कहे कि हमरा कि ना करे वो ना करे। की निमन आरू केली? हम की नहीं करने छे माय के? हम कहै छलियै माय पोखरि में नहीं जाउ नहाय ला ठंडा पानि में। महीना में 10 दिना तऽ बेमारे रहै छै। हमरा तऽ कहै छै कखनी मरि जेतै ना छुट्टी भए जेतै। है चुप। गो आइ बाबू देखू गो। कते कफ कफ तफ भऽ गेलै। कफ सिरक आनि देने छलियै ओहि दिन, कथी कर लगे बुढ़िया फेंक देलकै ओन्नी के। हाँ गे, कफ सिरप फेंक देली मैं गया तऽ दवाई फेंक देली, दारू आनि दियौ। नहीं गो। कते दवाई आर फेंकने है से फेंकने ही है, देखू गन वही छाती बारी दमे में। छौ गो। कथी भेलो? छाती दमे छौ बड़ जोर। छाती खाउ ना। दमै छौ? दही दही सब निकले है, कफा चीज सब निकले है। ओहि दिन हम कहली माय ओते केरा नहीं खाउ, रह दियो एगो एगो के बैग। अरे केरा कथी ले खाइ छी? आ चीनी ओहि के ऊपर से दही ओते खेला, राइतो खेला दही, तऽ देखू। हमरा विचार से एकरा चीनी के बोर पिया दियौ तऽ कनी। यौ, चीनी के बोर पर तऽ आरो कफ भऽ जेतै। केहन बात करै अरे छी अहाँ? चीनी गर्मी होइ छै तऽ। गर्मी होइ छै पूरा कफ से। देखू ना, कहै छै बीड़ी छोड़ि देला तऽ बीड़ी तऽ मिनट मिनट में चाही एकरा। एना करू, बीड़ी छोड़ा के एकरा सिगरेट पियो। गे में, ई तऽ आरो मोरैये वाला बात करै छै। बीड़ी सिगरेट में कोन अथी है? दुनू कफ तऽ एके एलो है। कफ एलो, सुखलवा खोकी जेकरा किछो नहि दे। एना करू ने। कहै छलै पोरो साग और कुछो नहि खाउ नहि खाउ, तबो खाइ छलै। एकरा गरम पानि कए के नहा दियौ तऽ। गरम पानि कऽ के नहा दिया? हाँ। अभी मरि जेतै बुढ़िया। न रे, गरम पानि कए के नहा दियौ। हमरा कहो कुछो नहीं। तऽ हमरा तऽ कुछो नहि फुराइ छै। आब आरो कते पैसा खर्च हेतै? ये। ओते कर्जा भेले है, आरो कर्जा चढ़तै। सुनू ने। कतऽ से कथी करबै कथी? कहै छै रिएक्शन का रिएक्शन काटै छै हमरा माय के। हमरा विचार से 5-7 टा बीड़ी लगा के तड़ा तड़े हाथ दियौ तऽ। ई तऽ मोरैये वाला काम करै छै। पागल जागल छियै की अहाँ? गो। भऽ गेल। यौ, देखू ने बुढ़िया केना केना करै छै, मरि तोड़ि नहि जाओ। है उनटी नहि, नारी देखियौ। हाँ, डॉक्टर छियै ना, नारी तारी देखबै आब। गे मैं अरे उल्टी। बाप रे बाप, ये की? नारी के संतुलन बाड़ी में चल गेल छै। मैं गे, एक बेर ठड़ा हो तऽ उठ कऽ। हाँ, उठ कऽ ठड़ा करू तऽ। नहीं उठ सकत यौ, कैला नहीं बात बुझै छियै? देह में खून बाहर भए गेलै आ पानि ढुकि गेल छै, देह भारी भए गेलै। आ कफो जमल छै बहुते। वएह कफ लए कऽ देह भारी भए गेलै यऽ। हम कहै छियै माय अहाँके गरम पानि पियू, तऽ कहै नहीं, हम तऽ ठंडे पानि पियब, कले में का पियब मटर चला के ला। से कहै छ? हाँ। बाप रे, खोंखी करै छै एके आ हिले छै पूरे देह यऽ। तऽ खोकी करतै तऽ हिलतै ना, पूरा कमजोर भऽ गेल छै तऽ। पैसा यऽ यऽ डॉक्टर लग लए जेबै? नहीं गो बाबू, हमरा लग एको पैसा नहीं है। आब आब हमरा लग नहीं कहू। ओ एक तो ओते कर्जा भऽ गेल छै हमरा, हमरा तऽ कुछो नहीं फुराइ छै। अरे म्या हरा अभी सिकड़ी निकाल दे गे, सिकड़ी निकाल। हाँ यो, अब एगो काम कर, अब बुढ़िया के दवाई लागी इहा सकर गहना गुड़िया बेच बेच के आनू, तब बुढ़िया ई सब कुछ खाइला छोड़तै, कफा चीज और सब कुछ खाइला छोड़तै। ए, सिकड़ी निकाल ना मुड़ी मत। निकालू, चलू अब इहा बेच बेच के करू जे करे के से। ओना ही मौत नहीं सुने वाला। ई जै बेर बीमार पड़ते, आब दोसर बेर बीमार पड़ते, कड़ा खोल ले लगा दे। है ते लिअ, जाओ। जाय जाओ, जे बेच दवाई के वाला। दवाई लेने आब। हाँ, जेबो। पुइक जात ना? हाँ, पुग जेतौ। जाओ। ना ना, आबै छी हम दवाई। है ते लेने आउ। गहने गुड़िया बेच के आब अहाँके दवाई करत, कतऽ से अनबै? ओते जे ऋण कर्जा भऽ गेल छै, कतऽ से तीरतै? एगो काम नहि करै छै लोक, मरतै कि जीतै एना में, एते जे कर्जा और हेतै तऽ? एहि बेर तऽ सिकरी बेचे ला गेल, दोसर बेर कड़ा बेचत, तेसर बेर कान में का बेचत, सब शरीर के अथी गहना गुड़िया बेचत। हमरा सिकड़ी में चाबी छलै। हाँ तो उ बेटा देख के आनि देत। ओ चाबियो बेच लेतै। नहीं बेचते, ओकर ओते दिमाग है, ओते भी अल अरे सुना ना। बकलेल नहीं है। ओकरा कह कि सिकड़ी लए के चलि आबै लए। कैला? हमरा लरम लगै छै कनिक। ए आब नरम लगै छै? बहुत नरम मंगनी में लगै छै। सिकड़ी बिक जेतै, आब ठीक भए जेतै, हम सब नहि खेबै कुछो। आर पीबे बीड़ी? अहाँ खेबै उ करिकबा दालि पिछड़ौआ? नहि, केला दालि हाँ? नहि खेबै। हाँ, केरा खेबै? केरा? किछो नहि खेबै, कहीं ने सिकड़ी दही? बेच लेतै, दही मंगनी में खेबै? सिकड़ी चलि जेतै। नहीं, दही खेबै? ए, की से रे? गे मैं गे हे यौ, अथी आउ त। कथी हो रे? गे मैं गे देखते भऽ बड़ा गेल। डर लगै छै। मैं देखू ना। गई सिकड़ी बेच के दारू पी के। नमस्कार। अहीं के गलती छै ना, हम की करू आब? खाना बनलो? हाँ, खाना नहीं। सिकड़ी मम्मी बेच लेलकै, हे दारू पी के। की भेलै रे? नीक भेलो ना? ना। हे यौ, अतऽ आबि के बैठू त। ए, माय ये पूरा हिलै छै। सलाम कर, सलाम। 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 हाँ, सलाम। की भेलै माँ के? माय के? हाँ यौ, अहाँ तऽ दबाइ ले गेल छलै ने माय के सिकरी लऽ के। दवाइ? कथी के दवाइ? हे यौ, गिरबै केना करै अरे छियै यौ? माँ, सलाम। हमे मरै छै, तू की पी के अयली? हमर सिकड़ी की केली? कोन सिकड़ी? एगो जे कहै छै सिकरी कोन अहाँ लऽ के सिकड़ी? गेलियै बेचै ला, दबाइ आनै ला। सिकड़ी भए गेलै बिक्री। एगो कहै छै हाँ तो सिकड़ी भए गेलै बिक्रिये बिक्री। करके आनतियै ना अहाँ दबाइ। आब माय के सिकड़ी लग लगल रहते हिकड़ी। माय हिकरे ला शुरू कर दू, अहाँ के सिकरी गेल पानि खाना में। बनलो? हाँ। खाना बनला? माय के अरे, जाते छलियै। बदलला रे, ना, हर्रा। दर के चानी के सिकड़ी यौ, छै रे। कतऽ जाइ छी घर में? ए, सोझे भपकै छै। हीरो बनी ना रे। चल हमर हम सिकड़ी। हीरो बनी नहीं करै छी। तू की भेल से- अहाँके? तू से रेंजर तऽ हम से डेंजर बुझली? हम डेंजर छियै? हम्म। तोरा दिल लगो, हम मरै छै, तू हमर सिकड़ी की केली? अरे हाँ? वाह रे, बुझली? गो अपना मती में नहीं छो ई। ओकरा कथी करियै माय? सिकड़ी की केली हमर? की करी? सिकड़ी। सिकड़ी ला ना। नहीं मारू ना माय, नहीं मारू। यौ, बैठू रे यौ। एकरा सामान केना की करबै? ना गे, हम कोनो दारू तारू नहि पीने रहियै, नाटक करै छलियै तोरा बुझबै खातिर। नाटक? अपन अखनी सिकड़ी बिकलो तऽ केहन कहै छी आब कोनो बेमारी नहि भेलैया। अहिना तोरा दवाइ कर करैमे हमरा 50-60 हजार टका अखनी ऋण भए गेल छै नहि ये? हाँ ये, अब उ कतऽ से देबै से कहू ना। कमबै छै असगर कमेनहार छियै, 4-5 प्राणी के आश्रम छै, कतऽ से जुमतै? ताहि दुआरे डॉक्टर जे तोरा कहै छै जे जे नहि खाइ लए से से किया खाइ छै? हम नहि खेबै आब। सब बेमारी के संयम होइ छै, संयम। कतबो दवाइ करतौ, संयमता नहि अपनेबही माय गे। जकरा चीनी बेमारी छै से चीनी फाँका लगै तऽ ओकर बेमारी ठीक हेतै? नहि ठीक। आरो बढ़बे करते आ अब नहीं। तैं ना तोरा कफ के बेमारी छौ तऽ लापसा खा लै छी, रामझुंगनी खा लै छी, केला दालि खा लै छी, बीड़ी नहि छोड़ै छी, तऽ बेमारी कहियो ठीक हेतौ? आ राति राति के सब दिन दही खाइ छै चोरा चोरा नहि के। खेबै आब, गला बेच। डॉक्टर जे कहने जे से कमती में करबी ना आब? जे जे कहते आब डॉक्टर तहिना करबै। हाँ, अहिना दर्शक महानुभाव लोकनि। सिकड़ी दे ने। हाँ, हैया ले, सिकड़ी नहि बेचने छी हम। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ निवेदन यऽ, दवाइ करलाटा से मात्रे नहि होइ छै, संयमता अपनाबऽ पड़ै छै। जे डॉक्टर कहै छै नहि खाय लए से चीज सब नहि खेना चाही। जेनाकि हमर माय, डॉक्टर कहै छै लाभ साग नहि खाय लए, कफहा चीज नहि खाय लए, तैयो ई खाइ छै आ बार बार ठण्ड खोखी होइ छै। हमरा असर पड़ैया, कमा कानै छै, धिया पुता बाल बच्चा गुजर करायब एकरेमे चलि जाइ छै पैसा। ताहि दुआरे से अहूँ सब एहि बात पर ध्यान देबै आ संयमता अपनेबै ना गे माय? नमस्कार। आब कहियो ने कोनो चीज खेबै, हमरो तऽ कष्ट होइ छै देहमे, नहि छोड़ै छियै तऽ आब किछु नहि खेबै, हमरा कहियो ने किछो हेतै। नमस्कार।